ई दृश्य देखियौ। दृश्य ओहि बिहारक अछि जतऽ शासन प्रशासन द्वारा पूर्ण शराबबन्दीक दावा छै। मने दृश्य सीतामढ़ी जिलाक अछि आ आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब वायरल अछि। असलमे ई ट्रक पर दारू लोड छै आ स्थानीय लोक सएह लूटि रहला अछि। मने अपने लोकनि सेहो देख सकै छी जे की बच्चा की बूढ़, की महिला आ की जुआन, जकरा जएह हाथ लगलै ओ सएह लूटि रहल अछि। केओ काँख तर बोतल नुका कऽ जा रहल अछि तऽ केओ माथ पर पूरा के पूरा दारू काटने लादि भागि रहल अछि। जनतब दी जे बोखरा थाना क्षेत्रक बुधनगरा पुलक लगीच एकटा हिमाचल प्रदेश नंबरक ट्रकसँ शराब लूटबाक ई वीडियो सोशल मीडिया पर तेजीसँ वायरल भऽ रहल अछि, जे वीडियो अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। वायरल वीडियो में स्पष्ट देखल जा सकैए जे भारी संख्या में लोक ट्रक सँ अंग्रेजी शराब आ बियरक कार्टन निकालैत देखल जा रहल छथि। प्रत्यक्षदर्शीक अनुसार ट्रक में विभिन्न ब्रांडक अंग्रेजी दारू आ बियर लादल छल। बताओल जा रहल यऽ जे पुलिसक भनक पाबि ट्रक चालक ट्रक के लावारिस अवस्था में छोड़ि कऽ भागि गेल आ तकरा बाद स्थानीय लोक द्वारा ई दारूक महालूट मचाओल गेल, जकर वीडियो अब सोशल मीडिया पर वायरल अछि आ लोक रंग बिरंगक बात कऽ रहल अछि। बताओल जा रहल यऽ जे जाधरि पुलिस मौका पर पहुँच कऽ ट्रक के जब्त करैत ताधरि ट्रक पर सँ भारी मात्रा मे दारू लूटल जा चुकल छल। विभिन्न मीडिया रिपोर्ट्सक मानी तऽ पुपरीक डीएसपी सुनीता कुमारी घटनाक पुष्टि केली अछि आ ओ कहली अछि जे बुधनगरा पुल लग हिमाचल प्रदेश नंबरक एकटा ट्रक मे शराब होबाक गुप्त सूचना भेटल छल। सूचनाक आधार पर ट्रक के जब्त कऽ लेल गेल अछि आ ओकरा थाना आनल गेल अछि। पुलिसक अनुसार जब्त शराबक मात्राक अंतिम आकलन कयल जा रहल अछि। प्रारंभिक अनुमान 2000 लीटर सँ बेसीक बताओल जा रहल अछि। हालांकि पुलिस प्रशासन दिस सँ एखन धरि वायरल वीडियोक स्वतंत्र रूप सँ पुष्टि नहि कयल गेल अछि, मुदा मामलाक जांच हेतु पुलिस वायरल वीडियोक सत्यापन आ ताहि आधार पर कार्रवाई कऽ सकैए। कारण जे हो, मुदा ई तऽ स्पष्ट छैहे जे ई वायरल वीडियो बिहारमे शराबबंदी कानूनक क्रियान्वयन पर सवाल ठाढ़ करैत देखा रहल अछि। अपने लोकनिके की लगैए से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। धन्यवाद।